अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। राजस्व कर्मचारी सभक हड़ताल पर सरकारक संयम टूटि गेल अछि। विभाग हड़ताल करे वाला कर्मचारी सबके मनाबऽ सँ इनकार कऽ देलक अछि। 1 अप्रैल सँ सब अंचल कार्यालय केर सुचारू रूप सँ चलबा लेल आदेश जारी कयल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे बिहार में बीतल 28 फरवरी सँ जारी राजस्व कर्मचारी सभक हड़तालक बीच राजस्व आ भूमि सुधार विभाग आब कड़ा रुख अपना लेलक अछि। मंत्री विजय कुमार सिन्हा आ पैघ अधिकारी के द्वारा कतेको बेर मनाबऽ के प्रयास, अल्टीमेटम आ चेतावनी के बावजूद हड़ताल जारी रहलाक बाद विभाग साफ कऽ देलक अछि जे आब हड़ताल करे वाला कर्मचारी सबके मनाबऽ के कोनो इच्छा नहि अछि। बिहार में राजनीतिक हलचल तेज होबऽ लागल अछि। मुख्यमंत्री आवास से जुड़ल सूत्र जनतब देलनि कि मुख्यमंत्री नीतीश कुमार काल्हि 30 अप्रैल के बिहार विधान परिषद के सदस्यता से इस्तीफा दऽ सकैत छथि, जखन कि 13 अप्रैल के बाद ओ कहियो मुख्यमंत्री पद छोड़ि सकैत छथि। सैनिक संघर्ष के 29म दिन ईरानक राष्ट्रपति मसूद पेजेशकियन दावा कयलनि जे ओ अमेरिका इजरायलक दिस सँ भऽ रहल प्रत्येक कार्रवाई के पूरा ताकत सँ जवाब देत। सोशल मीडिया पोस्ट में चेतावनी दैत ओ कहलनि जे पहल ईरान नहि करैत अछि, मुदा यदि हुनका पर हमला कयल जाइत अछि तऽ फेर ओ पाछू नहि हटत। राजनीतिक सरगर्मी पश्चिम बंगाल में लगातार बढ़ैत जा रहल अछि। भाजपा विधानसभा चुनाव से पहिने ममता सरकारक खिलाफ मोर्चा खोलि देलक अछि। एहि कड़ी में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शनि के एकटा आरोप पत्र यानी कि चार्जशीट जारी कयलनि। एहि चार्जशीटक माध्यम सँ शाह तृणमूल कांग्रेस केर 15 सालक शासन के अराजकता आ भ्रष्टाचारक युग बतौलनि। ओ कहलनि जे ई चुनाव मात्र सत्ता परिवर्तनक लेल नहि, बल्कि बंगालक आत्मा के बचाबय आ एकरा भयमुक्त बनेबाक चुनाव अछि। पश्चिम बंगालक मुख्यमंत्री ममता बनर्जी शनि के चुनाव आयोग पर तीखा हमला कयलनि आ आरोप लगौलनि कि राज्य में आईएएस आ आईपीएस अधिकारी के तबादला के जरिए भाजपा के विधानसभा चुनाव में फायदा पहुंचाबय के कोशिश कयल जा रहल अछि। बीपीएससी टीआरई 4 के विज्ञापन जारी नहि होयबाक कारण बिहार में लाखों शिक्षक आकांक्षी के आक्रोश बढ़ रहल अछि। छात्र संगठन बीपीएससी 3 दिनक अल्टीमेटम जारी कय चेतावनी देलक अछि जे जौं अधिसूचना समय पर जारी नहि भेल तऽ भारी आंदोलन शुरू भऽ जायत। आकांक्षी के कहनाइ छनि जे पिछला 2 साल सँ ओ भर्ती के इंतजार में छथि, तैयो आग्रह भेटलाक 45 दिन बाद सेहो कोनो कदम नहि उठाओल गेल अछि। ई देरी युवा सब में कुंठा आ आक्रोश दुनू केर बढ़ा रहल अछि। आब सब नजर बीपीएससी के फैसला पर टिकल अछि। गया अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा एखन अंतर्राष्ट्रीय तस्कर के निशाना पर अछि। पिछला किछु मास में एहि ठाम बेर बेर नशीला पदार्थ जब्त भेला सँ सुरक्षा एजेंसी के चिंता पैदा भ गेल अछि। मुदा सुरक्षा बलक सतर्कता लगातार तस्कर के योजना के विफल क रहल अछि। खबर के अनुसार थाईलैंड सँ आबे वाला फ्लाइट के माध्यम सँ पर्यटन के मौसम में तस्करी के घटना बढ़ि गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे एखन धरि 5 अलग अलग मामला में हाइड्रोपोनिक बीज आ विदेशी गांजा के पैघ खेप जब्त कयल गेल अछि। बिहारक मधेपुरा जिला में शुक्रदिन देर राति एकटा अनियंत्रित गाड़ी पुल के रेलिंग तोड़ के 20 फीट नीचा नदी में डूबि गेल। एहि भयावह दुर्घटना में गाड़ी में बैसल 4टा मित्रक मृत्यु भ गेल अछि। दुर्घटना के खबर भेटला पर मृतक के परिवार में मातम पसरि गेल। फिलहाल पूरा इलाका सन्नाटा के स्थिति में अछि। रामनवमी के अवसर पर दरभंगा शहर के लक्ष्मी सागर मोहल्ला में शुक्र दिन भव्य पूजनोत्सव के संग साहित्यिक और सांस्कृतिक संध्या के आयोजन कयल गेल। रामनवमी के शुभ अवसर पर सहरसा में बिहार सरकार के पूर्व मंत्री आलोक रंजन के आवास पर भव्य अखंड श्री रामधुनी संकीर्तन कार्यक्रम के आयोजन कयल गेल। एहि शुभ अवसर में क्षेत्रक पैघ संख्या में प्रमुख नागरिक, समाज सेवी आ भक्त लोकनि भाग लेलनि। सहरसा जिला पुलिस टीम मात्र 36 घंटा में बंदूक के नोक पर लूटल गेल 20 टा एलपीजी गैस सिलेंडर के सफलतापूर्वक बरामद कऽ लेलक अछि। मौका पर 2टा अपराधी के सेहो गिरफ्तार कयल गेल, मुदा पुलिस अभियान सं कतेको और अपराधी निपत्ता होमय में सफल रहला और हुनका सब के गिरफ्तार करबाक लेल छापेमारी चलि रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।